महंगाई के जमाना में 5000 रुपया से की हेतै? पेट चले वाला छै? हाँ, खाली पेट टा थोड़े ने छै, खाली खेबै आ खाली अथी करबै। दर दवाइ सबटा होइ छै। आबै छै तखन हमहूँ कहै छियै हम नौकरी कनि करबै। खा ले दिअ, फेर दोबारा जाइ छी काम पर। लेकिन एक बात कहू अहाँ, की भऽ अहाँ जे ई काम करै छियै, ई 5000 के नौकरी से किछु होय वाला यऽ? तऽ 5000 के जतबे अथी रहतै ततबे ने काम करबै हैं? एहिसँ कथी किछु सोचै एहिसँ छियै? घर नहि चलै छै। टाटा अंबानी बनि जइयै 2 अरे दिन में? टाटा अंबानी बने के नहि छै मतलब। आइ की भऽ गेल अहाँके? कथी भऽ रहल? मतलब ई छै जे घर में हमरा एते जोर चिंता पड़ैया, एते टेंशन रहैया, अहाँ तऽ बस दऽ दै छियै कमा कऽ, आ 5000 से नहि घर चलै छै। तऽ हम सोचै छियै जे हमहूँ नौकरी करब। अच्छा, तऽ सीधा सीधा कहियौ ने जे हम नौकरी करऽ चाहै छी, तऽ घुमा फिरा के जे 5000 में हमर नहि बनि रहल ये, घर नहि नौकरी चलैया। एगो बात अहीं कहियौ जे ओहिसँ की हेतै? खाली खाइ छियै, बचैया 2 गो रुपैआ? नहि बचै छै ने, लेकिन इज्जत के खेनाइयो जिंदगी नहि तऽ होइए जीबै पूरा। छियै। की इज्जत के अहाँ जिंदगी? की चाहै छियै? की चाहै छियै अहाँ? हम चाहै छियै हमहूँ नौकरी करी। एहन इज्जत के नहि चाही हमरा जे 5000 में पेटो नहि चलै छै, सबसँ उधारी पुधारी सबसँ मांगैत रहियै अच्छा हमेशा। हाँ, हम छी जिंदा, जब तक हम जिंदा छी ने तब तक अहाँके जे छै कोनो ओ चीज तऽ के जब तक अहाँ जिंदा छी ने तब तक इएह 5000 के महीना कमायब, ओएह से पूरा जिंदगी काटि लेब। ई जरूरी नहि छै जे हम आइयो 5000 के करै छियै तऽ काल्हियो 5000 के तऽ करबै। अहाँ की करै छियै? अहाँ जतऽ एक जगह काज करै छियै ओतऽ की कहै छै ओकरा एहिठाम, हाँ। ओ डीलरा लग, ओतऽ हाँ। सँ दोसर तेसर जगह हिलै छियै? हाँ? हाँ, तऽ नहि हिलै छै, व्यवहार देखै छियै ने। व्यवहार की हैं? देखै छियै? व्यवहारे देखला से पेट चलि जायत? देखू देखू, किछो नहि, हम कहि देलहुँ हमहूँ काम करब, ठीक छै ने? आब बस बहुत भऽ गेल। अहाँ हमरा के नहि होइए। माथा हाथ धऽ दैया? अरे के चढ़ा हमरा के दैया? माथा हाथ देत? हाँ हाँ, तऽ नहि केओ देलकै तऽ अहाँ एना केला बाजि रहल हमरा छी? से नहि हैत आब दुख काटल। हमरा हर चीज के दुख तकलीफ होइए। अच्छा, दुख अहाँ काटि रहल छी ने? की हमरा होइए ने दुख तकलीफ? एते केओ 5000 में 3000 में घर नहि चलबै छै? नहि हैं? चलै छै। एगो खाली पेट टा मे खेबै ओएह टा छै? तऽ की हाँ? चाही अहाँके? शौक सिंगार सब हैं? चीज छै की ने चाही? लोकके। की चाही? की चाही कि अहाँ दऽ देबै पूरा कऽ कऽ? जतबे हमर हैसियत रहतै, जतबे अहाँके औकात। हैसियत खेबै, 5000 से ऊपर जेबो नहि करत। हाँ, तऽ आब किछो नहि छै। आब अहाँ तांडव करऽ लगलू एकटा। तांडव हम हैं? नहि करै अहाँके छी। ई नहि भेला जे हम अखन काम कऽ के एलहुँ हँ, कनि खाना खाय एलहुँ हँ, ओहिपर जे अट्ठा बज गिरा देलियै। खाना खाय के लेल हम मना नहि करै छी, खाना खा लिअ, लेकिन हम नौकरी करबे टा करब। हम कहि देलहुँ हँ, हमरा नहि ओते नहि हैत आब एतेक हाँ, दुख तऽ काटै अहाँ छी कहि हम। देलियै, अहाँ साइन कऽ देलियै आ हम जे छै मानि गेलियै। हाँ? जे हम कहि रहल छियै जे हम से हमर बात मानू। देखियौ, नहि हम करऽ के नहि छै तऽ मानब, ठीक छै ने? हम तऽ कहलहुँ अपन अहूँ कमाउ, हमहूँ कमायब। ये अहाँके की भऽ गेल? कनिको लाज शरम नहि अहाँके लगैया? लाज शरम हैं? होइया, से मौगी कहू भऽ के तऽ? अहाँ काम करऽ जेबै? की मौगी? देखियौ, मौगी की नहि करै छियै? हाँ? जेकर कोन मौगी काज करै एहन छै, जे जेकर मौगी नहि करै छै? जेकर मौगी करै छै से, हमर मौगी नहि करतै तऽ नहि करतै। अच्छा, मतलब अहाँके मौगी दुख काटतै लेकिन काम नहि करतै, नौकरी नहि करतै, हाँ, दूगो रुपैआ तऽ नहि इज्जत के कमेतै। जिंदगी जीबऽ चाहै पढ़लियै लिखलियै कथी लेल? ओनाहिते? हाँ, तऽ हाँ? पढ़लियै लिखलियै। माय बाप जो पढ़ेलकै लिखेलकै से ओनाहिते जे बेटी के हाँ। तू दुखे काटैत रहन तऽ पूरा जिंदगी? हे, पढ़लियै लिखलियै कि मतलब अहीं खाली पढ़ल लिखल छियै? हाँ? दुनिया में सब मूर्खे छै? तऽ दुनिया में हाँ? देखियौ और लोग काम करै छै हाँ, कि नहि तऽ करै और- छै? और जब लोग हम अपन पढ़ाई लिखाई के उपयोग नहि करब तखन हमरा की, हमरा दुख नहि अच्छा काटब? हाँ, डिग्री कऽ लेने छी अहाँ? हाँ, तऽ कहिये बुझे लेने छी बुझने नहि डिग्री। छी अहाँ? कहिये नौमी में लेने कए छी। बारी फेल भेल हाँ, छी? अहीं जकाँ नहि छी, ठीक छै हाँ। ने? अपने जो नहि फेल भेल छी तऽ अहाँ नहि माय दोसरो बाप के करै ने छी। एहि लेल कहै छै, हाँ, की कहै की बेटी छै? के कखनो नहि अच्छा, पढ़ाबी, नहि, ओकरा बेटा के मूर्खे पढ़ेबै, छोड़ी। हाँ। अपना आपके मर्द बुझऽ लगै मर्द- छियै, छौड़ा बुझऽ मर्द लगै के छियै, छौड़ा नहि हाँ? बुझै छियै, ठीक छै ने? कमाइ के जुझ बात चलाबऽ करै लगै छी, छियै हर झूठ हम चीज नहि में। चलाबै हर छी। चीज में अहाँ हाँ? सबके आधा आधा अधिकार चाही। काम करऽ में आधा अधिकार नहि चाही अहाँ सबके? काम- कामे घर नहि करैके चलाबल सोचै होइया अहाँ छी। सबके? कामे करैके लेल, घरे चलाबैके लेल सोचै छी, है। ठीक छै ने? अहाँ- ज्यादा अहाँ दिमाग नहि खराब कयल करू। दिमाग अहाँ सबके दिमाग खराब अहाँ ये। खराब कर रहल बुझलियै छी, ने? ठीक छै ने? हमर हमरा दिमाग- तऽ नहि हेतै घर चला ली 5000 रुपैआ मे। हाँ। अपन 5000 रुपैआ राखू अपने पास। हाँ, अहाँके बैग टांगि कऽ आ एना एना छपैक छपैक कऽ चलल है? हाँ, नहि, अहाँ जकाँ हाँ? नहि छी, ठीक छै ने? हाँ। अहाँ खाली एक नंबर का मोगिया छी। हम मोगी नहि? कहाँ अहाँ छी? मर्दाबा छी। हाँ? अहाँ मर्दाबा छी। मर्दाबा छी, अथी करै छी। हम करबे करब नौकरी, चाहे किछु भी भऽ जाए। हाँ। हम सोच लेने तऽ छी, किछु भी भऽ हम जाए बात ने, केने तऽ छियै, ठीक छै ने? आइ तक हम अहाँके पर हाथ नहि उठेलहुँ हँ, आब अहाँके लातो आ बातो सब हाँ, चीज अहाँ कहब। लात बात उठाउ या जे उठाउ, हम करबे करब नौकरी, हम सोचने छी। कनिको लाज नहि होइया? की बात हैं? करबे नौकरी करबै, करबै, ठीक छै ने? नौकरी करबै। हाँ, हम जाय करब। तो नौकरी के शौक भऽ गेल बा? हाँ, भऽ हैं? गेल शौक। हमरा तऽ नहि हैत आब दुख काटल। हम एगो चीज नून जोड़ै छी तऽ तेल नहि, तेल जोड़ै छी तऽ हरैद नहि। हाँ, तऽ सब भऽ जेतै अहाँके सब की भऽ जेतै? नहि होइ छै ओहिसँ। तखन कहै छी अहाँ जे एतबे पैसा दै छै, एतबे पैसा मे से केना घर चला? हमरा तऽ नहि चलैया आब घर, हमरा तऽ नहि हैत दुख तकलीफ नहि काटल। अहाँ जे नौकरी करबै तऽ हमर घर जे छै ने टाटा, हम टाटा कम परिवार के अहाँ भऽ जेबै। टाटा अंबानी बनू। हाँ। अहाँ दुआरे नहि नौकरी करब, अपना दुआरे करब, भेल आब? हाँ, अपना दुआरे करब, अपना शौक हाँ, तऽ करब मर्जी ने लेल शौक करब। मौज, हाँ? घर वाला के शौक मौज घर करब ने परिवार के टुनकी टेंशन वाला, नहीं है, टुनकी वाला। समाज के चिंता हमरा नहीं है। कथी के टेंशन रहत अहाँके? हमरा अपना टेंशन यऽ। हम जिंदगी भर दुखे काटब की? कथी दुख कटलिया? हमरा कथी हर चीज दुख के दुख कटलिया? होइया। हाँ, ऊपर से लऽ कऽ नीचा तक तऽ छाड़ नहि छी, तऽ कथी के दुख? छाड़ने छी? टुनकी वाला तू ही दला रह सारा दुआ सरात करे वाला। हे, बुझलियौ के देलको? बुझलियौ के के देलको? तऽ माय बाप देलको माय ने। बाप के माय बाप हमर कर्जा थोड़े ने खेने छै, पढ़ा लिखा के सब चीज करा के तक बाद खटैत हाँ रहबै तो my बाप के ने बज्जर खसतो जे तो तोरा पढ़ेल माय को बाप के बजर गिरतो हाँ। टुनकी वाला तोरा हाँ। बजर गिरतो हमरा- टुनकी वाला तन हमरा टुनकी वाला हमरा हमरा माय माय बाप बाप के करबे चिन्हा में करते से जे नहीं लागल पढ़ेलकै रहतो। लिखलकै टुनकी तोरो वाला के पढ़तो टुनकी वाला हाथ में रोग धोले तो लकवा धोले तो कैंसर धोले तो टुनकी बने तन तू हमरे कमाई खाइ छै हमरे पर जूत चलाबै छै कथी हम जूत चलाबै जहिया तू छियौ? काम नहीं, करबे आब हम तहिया तो तू हमरा लगे नचा देबा गे नचे की तब हम करबे करब नौकरी ठीक छै ने करबे करबे नौकरी हाँ हम करबे करब तऽ चाहे ठीक किछु भी भऽ जाए तऽ ठीक छै हम हाँ। अहाँके नौकरी जे छै ने हाँ बढ़िआँ ठीक जकाँ छै करबाबै हाँ की की हम टुनकी बने तन नौकरी टुनकी वाला और करब। तोरा तऽ हेबे की करतौ रे मोगिया हाल तोरा टुनकी करऽ वाला हेतौ रहो तोरा हेतौ हैं? टुनकी वाला नौकरी श्राद्ध करबे वाला श्राद्ध कऽ देबो बैग तो टंगबे फैशन लगेबे कान के बाली पहिरबे टुनकी नौकरी बने तन करबे टुनकी वाला हम तऽ नौकरी जेबे करबे। करब नौकरी करबे करब तुम्हारे नजरों को हमने देखा गजब सी चाहत झलक रही ठीक छै, है तोरा my बाप के फोन जा। करै छियौ फोन का कथी ला झगड़ा कर जाइ छ तू अरे ए, झगड़ा नहीं भऽ रहल छै हमरा घर में भूकंप आबि गेलै भूकंप आबि गेलै ई की मौगी भेल? मौगी नहि टूटलै लेकिन हम टूटि गेलियै ई मौगिया हमर जे छै ने नौकरी करतै नौमी फेल छै my बाप के बज्जर खसतै जे एगो पढ़ा बात लिखा के कहब बेटी की के भैया हिनकर घरवाली सब नहि करै छै नौकरी करे है। वएह हम कहे वाला छलियै हँ। छै 5000 के रुपैआ हम नहि घर ये चलै नहीं चाहे कि छै हमर घर वाली कमाए ई कमाए हमरो घर वाली हमहूँ कमाए तऽ के कहलियै जे हमरा मौगिया के केस कान भरै छै मतलब तूहे से हमरा मौगिया के हमर कान कान किया क्यों भरत हम तऽ आइ पहिला दिन एहि रोड होके गुजरबे केलियै भरै। हम तोहर किया कान मौगिया भरबै? भरतै तऽ पता सुटकी पता सुटकी आ कान एहिमे भरे वाला कोन बात है जेना तू आब कमाइ छ आ जएह कमाइ छ अगर कनियो कमेतऽ तऽ ज्यादा रुपया होतै ने हम तऽ खेती पथारी करै छियै एगो बात कहो 5000 रुपैआ आनै छै कमे के ओ लक नहि चलै छै नून तऽ तेल नहि तेल तऽ हरै 5000 से आइ के डेट में की होय खेती पथारी करके 25000 हो जाए से तऽ घर दुआर में कुछ होबे नहि करे डॉक्टर वैद्य सबटा होइ छै चुप हमर घर छै कि तोहर घर हम तोहर घर वाला नहि तऽ हमर घर चलै छै कि नहि चलै छै से तोरा केना पता अरे चल अभिये कनिया कहे कि 5000 कमाइ छै। तोरा मौगिया देखा ना फैशन लगा के मेकअप लिपस्टिक लगा के चलैत रहै छै आइ काल्हि ना इज्जत पैसे से भेटे पैसा है तऽ इज्जत है इज्जत से ओहन पैसा ना हाँ। अपने पास में राख ए। जे मौगिया के जे छै जॉब करबाबैत रह हाँ। मौगिया के कमायल खाइत रह ए मौगिया के हम अपनो कमाइ छियै मौगी कमाइ दुनू बगल से आबे ठाठ से खाइ छियै हम तऽ हाँ। एगो बात कहि दै छियनि हिनको सब हाँ। हम तऽ किछु भी बीत जेतै नौकरी करबे करबै नहीं नहीं तखन हम नहि सुनाइयो हम सब खुद कहियो। कहै छी हमरा कनिया से मिलू वहाँ जाके आ जहाँ काम करे वहाँ काम धरा दे ए, हो चालू। तोर ई घर से ना कोठा भऽ जेता रे हमरा ई कुछे टूटले- दिन में। हमरा ई टूटले मरैया चाही बाप। बुझल एहिमे आनंद जिंदगी लगैया एहने में जते तोर बाजार पक्का वाला खसुआ। यह से की बात देखा है। यह से लोग कहे पढ़े लिखे के जाई तू तो दूसरा पढ़ के जो छोड़ देलक हाँ। सब दिने तक उठेला है बोरा दोरा तो दिमाग कहाँ से खुलता की बुझला कि कहियो नहीं कहबो नहि तऽ पढ़ि हाँ। लिख के तू कथी कर लेला कथी कर ले किसानी हाँ? कते खेत कहियो जोते तऽ छी हमरे वाला काज करै छै रे ए। रे मूर्ख आदमी सब नहि तऽ हम सब नहि रहबो ने तऽ तू सब चलबे ने हम अपन पर नहीं करै छै हम पर कनिया के बारे में कहै छै हमर कनिया इंटर केने है आ देखा नौकरी करे है फर्स्ट क्लास में जे नहीं, एकर पाग मत गिर पड़तै, हमर दुनू हम बेटा नौकरी जे है करबै तऽ। देख छै इंग्लिश स्कूल में पढ़े है हाँ, हाँ। रे हमरो जखन संतान हेतै ने तखन हमहूँ रखबै हाँ तो वह सोच अभी भेला हन नहीं होता तो फ्यूचर केहन होते से सोच 5,000 5000 से कुछ नहीं जिंदगी होबला काटि हमरा तो लगे घरो नहीं चलत होता कोनो नहि बात चलै छै सही से हाँ। सब छै उधारी पुधारी रे, लेने छियै नून रोटी खाइ छियै ने हमरा नहि सुख के खेबो जिंदगी नून जीबै रोटी। छियै हमरा नहि एहन सुख के जिंदगी जीबै के काज कत्ता दिमाग धोयल छै एते समझा रहल छै दिमाग नहीं खुल रहल है तोरा सबके दिमाग नहि खुलै छौ हाँ। तोरा सबके दिमाग खुलै छौ कि नहि हमरा खुलै तऽ छौ? खुलले है, हमरा की दिमाग नहीं तखन दोसर के घर में कैला जे छै झगड़ा लगाबै छी तू सब झगड़ा नहीं, लगेबे नीक बात पढ़ि खातिर लिख के इएह झगड़ा काज करै लगाबै छै। छी। हाँ? देखा दोसर के घर आइ ने काल्हि तू सोचबह है कि कलुआ हमरा समझाबै छलै जे सही समझाबै छलै ओ। तोरा अभी नर रोकसारी नहि बीतल हन ओ। कहियो कोनो घटना घटता तऽ पैसा दोसरा से मांगबह कि 5000 दे 20000 दे ओहि दिन में तोरा पता चलता बुझला अखन नहि पता चलि रहल हाँ रे जहिया किस्मत फूटल रहतै हाँ। ने तऽ तू दुनू मियाँ बेबी कमाइ छ कोनो काम नहि एतौ बात बुझले से हम कहै छियै ओ तऽ ककरो नहि काम आबै है हाँ, चाहे काम एना आबै हमरो छै। लेकिन ई जरूरी नहि है बुझलक नर नुकसानी में कोई साथ नहीं देता पैसा जरूरी है में। जहिना पैदले है तेनाहिते पैदले चलि हम तऽ जेबे करब हम तोरा घर पर खाइ नहि लए एहन नहि भऽ जाय जे हम अथी पर विदा ई करी कहियाथिन मुँह से दीदी मारि के तऽ बाजऽ। ठीक छै ने जे हमहूँ करबै नौकरी हाँ ठीक ये छै, कनिया बात अहाँ केने करू छथिन, हम ठीक गारंटी छै दै ने? छी है तोहर घर छै कि हमर घर छै हमर तू अपना घर कनिया के हम नीक सलाह हमरा आदत है दै के हम देलियै हन अब हम तऽ माना या करबे नहि माना। करबै नौकरी तू चाहे अपना किछु भी कनिया भऽ के तोर जाए लगाम में नहीं रहै छै ए, लगाम में की बात है रे कतऽ भागल जाए हैं? नीक बात केओ लगाम कहै में छै तऽ कते लगामो फर्स्ट नहि क्लास रहै जाए है छै। नौकरी करे है घर आबे घर जाए है घर के काम की करे छै नहीं करे छै से तऽ भगवान जानै छै ओ जादा जानै अथी छै नहि बोलब, जे की हाँ, करे, कैला की मुँह करे। खुलाबै छै चलि जो पपिया पाप छै मोन नहीं नहीं दिमाग में है वह कचरा घुसल है पपिया पाप तोरा ए, माने तन एकरा टुटकी सामने वाला मारियौ। ने तन बजर हैं? खसुआ ने तन मारियौ। मारहा ने। ना तऽ हाथ में रोग धोलत तोरा कैंसर धोलत दोसर के बात पर उड़ै छै फोड़ी ने फुटतो तोरा कतौ नहि रहबै आइ आ घर दोसर वाला ककरा के कहै छै? ओ, ओ, दोसर के नहि रहबो। दोसर ककरा के छै? हम गाँवे घर के नहि छियै आँय? अरे गाँवे घर के आदमी तऽ तोड़े छै घर के बुझलियै ए, हैं? अपन बड़ केतबो जोर हेबै तऽ रहल। हम हेबै कि तू हेबही एकर तू ही हो भा हाँ, तऽ लेकिन मौगिया के अभी तऽ नहीं समझाबै छह छियै। अभी अपन नहीं छह अपन रहता तऽ अभी मारि पीट करबे करता बताब औरत पर हाथ उठाबे छह लाठी हाँ, उठाबे छह औरत पर हाथ नहीं उठबिए हैं? हाँ। ई कोनो हम खराब बात कहलियै खराब बात साफे नहीं कहलियै हम कहै छी आ नहीं तऽ हम अपना कन्या के आइए पठाबै छी साँझ बुझलियै हम ओकरा से करबै बात कर नौकरी ले। हमरा परसू देख, हमरा कटवा। मिलल छलै हाँ। तो हम तोरा कहि रहल छियौ बार बार जे दोसर के घर के जे छै ने नहि तोड़ही आ नहि ए, ई तोड़े तऽ वाला कोन बात पंचायती भेलै? बैसाबै छियौ तोरा पर हम बैठाबऽ जे हमरा पंचायती। घर के तोड़ि उएह में दूध के दूध पानी के पानी भऽ जेतै बैठाबऽ तऽ लाज नहि लगै छै दोसर लाज के घर के लाज तोड़ै कथी छी? बात के पंचायतीये के बात ले ला ना साँझे बैठाबऽ आ देखब पता चल जेतै कि ककर बहु ठीक है ककर बहु ई खराब सार सब पढ़ लिख के